टीका बनाई देलहुँ ये जान यहाँ के खातिर, नथिया बनवाई देबिए ये जान यहाँ के खातिर। हमरा से करू प्यारिए, आ हमरा से करू प्यारिए, नजर में नजर मिलाबू, टीका बनाई देलहुँ ये जान यहाँ के खातिर। केहन लागल यहाँ के टीका? ए, बड़ सुंदर लागे है। ई जे मेहरून मेहरून है ना, से तो और सुंदर लागे है। मेहरून वाला जे साड़ी या हाँ। उ साड़ी एक दिन पहरा के आ टीका पहर के भैया के देख। मटकोर में जब यहाँ पहर का। हाँ, बढ़िया लगते। अहू के कहत ए हमर जीजाजी हमर दीदी के अब कते अहाँ के रह गेल एगो झुमका आ एगो नथिया, इहो दुनू बहुत जल्दी यहाँ के बनवा देब। पक्का? पक्का। अच्छा ठीक अखन टीका बना देलियै, अब नथिया टीका देल, झुमका रह गेल। राजा जी कते नीक कते हमरा मानदान करे छै ना। हो अपना राजा जी के दिलवा टूट जाई। एना जे खाना बाजबै लगा तऽ दू? टूटने जेतै। खाना लगा दू? खाना? हाँ? अरे खाना तऽ खेबे करबै, देखे नहि छै केहन गर्मी छै, बेना डोला दिया ना। अच्छा आय। बेना डोला दू। हाँ। अच्छा ई टीका हमरा पे शोभे छै? बड़ा सुंदर। अच्छा बड़ा क्यूट। हम्म। हाय हाय, केकरा ला एते करै छियै ये? अहें ला ना? आय। अच्छा ई तऽ पता एगो छै। बुढ़वा बाप है, ओकरा ला हम की करू? आय। ओ नहीं तो तय बुढ़वा जुतो के टंटी आत रहै यहाँ के। हाँ। हाँ। कहला की बेना डोला दिया। हाँ, हवा सुतू ना। ठंडा ठंडा। सुतू। अरे पंखा डोलाई दिया ना ये सजनिया, पंखा डोलाई दिया ना। आलोक निरंजन, बड़ा सुंदर लागे। आलोक निरंजन, हाय। आलोक निरंजन। के मेहमान आएला घुस गेलै यौ? हाय। हाँ, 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 घुस गेला सतरा एक करती ला शरम नहीं भेला। ओ बच्चा, हम केकरो अंगना में बुलावे से नहीं आवे से बिना बुलाए चल जाए छियै। अच्छा, हम तो कैला? अंगने अंगने भिक्षा मांगे छियै। ओ भिक्षा भीख देही। मांगे छियै कैला? अपना कमा में घूम धरे से हां भीख मांगे छियै। अ त दुनु प्राणी बैठल सुतल छली गा, आ हनहना के अंगना में घुसल, लेकिन लाश शरम नहीं आ के ठीक यहाँ ठीक नहीं आ। शरीर रखने है हट्ठा कट्ठा, हाँ, आ उल्लू के पट्ठा जका घुमैया भीख मांगने घुरैया। देखू कनको बालक, शरम करू, ऐ शरीर के बच्चा के की करब, घूम देना शरीर में। अरे नहीं बालक, एते घमंड नहीं राखू, हट। बाबा के एना से नहीं बात करियो। अरे जे भी यहाँ के दूरा पे अलहन, अगर जे भी कुछ है ओकरा दऽ के विदा करियो यहाँ से। ए, एहन एहन बाबा बहुते देखलियै। आ सब के जे देने जेबै त अपने भिखारी हम कहियो बनि जाब। ताहि दुआरे हमरा अरे ओते जे- पर बचन नहीं दो, निकलू हमरा अंगना से। अरे बच्चा, जे जते बांटे है मालिक ओते ओकरा भरपूर करे है कन। हमरा ओनाहितो मालिक बहुते भरपूर के नहीं है। आ मालिक अहाँ जाउ ओतऽ से। बिना मेहनत के भरपूर नहीं करे है, मेहनत केला पर भरपूर करे है। अंगना हाँ। में घुमला से नहीं, चुपचाप जाओ हमरा अंगना से, जा जा। मारब बहिन। देखू हैं, कथी जते? हट, बहुत हट। बड़ा हमरा तिरस्कार केलौ ये। कथी तिरस्कार कर? समझाओ अपना कन्या के। बाबा के बहुते देखलिए भाई, कमाई के धंधा एगो हम बन कोई गेल। ढोंगी बाबा नहीं छी, आ सबके पता नहीं है अच्छा। कि हम के छियै। हम शमशान घाट के अघोरी छियै, अघोरी। ए, अघोरी एक बार जे ठान ले छै ना, देखियो सोच लो अहाँ सबके बहुत भारी पड़त। कथी भारी पड़तै? हैं, निकलो हमरा अंगना से। केहन भऽ गेलै देखियो। मुंह कान केहन लगे देखियो ने यौ। हंसै छी हमर मुंह कान पे? हंसी तऽ हमरा अहाँ सब पे आबै है कि अब अहाँ सब हंसे लायक नहीं रहब, बिमियाबे लायक रहब, बिमियाब वो भी बकरी के तरह, वो भी बकरी के तरह। जय महाकाल, जय महाकाल। मर भाई, हमर कनिया कहाँ गेलै? ई बकरी कतऽ से चलि गेलै? है, है, अहाँ के छी? है, आ हमर कनिया कहाँ गेलै? ई बकरी कतऽ से चलि गेलै? तोरी बहिन। देख बे अघोरी के बेइज्जती करे के प्रणामा, देख प्रणाम, देख। हाँ, हाँ, अब तोर करिया इहा छौ, बकरी बन के आब गिर जेतौ अंगना में, गिर जेतौ। मर भाई, हमर कनिया बकरी बन गेलै। तोरा चेतावनी देन चलियो कि के अघोरी से तू बदतमीजी नहीं कर, मगर नहीं मरल ही, अब ओहि के प्रणामा भुगत भुगत। जय महाकाल। बाबा, बाबा, बुझा बुझा, बाबा भाग गेलै। आइए हम हमर कनिया बकरी बन गेलै। बुझा कहिया भी केना ठीक हेतै? आइ बाप रे बाप, गे सुन रे, गे सुन रे, गे आइए तोरा टीका पेरहलियौ, आ तू कोना का बकारी बनिए गेला ना गे। गे सुन री, गे सुन री गे, अब हम कोना रहबै गे तोरा बिना गे? आय, के हमरा बेना डोला देतै एहन गर्मी में गे? आय, के बेना डोला देतै के? आ ककरा साथे रातिया बीते गे सुनारी? आहा। देखै सरवा पगलवा के, अरे के सोनमा, के सोनमा। शर्मा कही के सोनमा कटोरवा कऽ रहल छै। आय, अतऽ पर जे सबटा खेती में मूंग झड़ि गेलै तकर तोरा परवाह नहि हो, लेकिन बकरी के गर्दन जोड़ि के कानि रहल है। हैं बाबू, ई आम बकरी नहीं छै। रे तऽ क्या है बकरी? बकरिया न होय है? आय, नहि। एकरा से तू गला पर किया कोन छड़ी का? कहलिए ने तऽ की कहिए बाबू, हमर तऽ संसारे उजड़ गेल, दुनिया उजड़ गेल। संसार जकरा उजड़ि से गेल। वंश आगा बढ़ते, आब तऽ उ वंशो बंद भऽ गेलै बढ़नाइ। रे तोरा की कहे के मतलब हौ? आय, बात तोर बुझ नहि रहलियो हम क्लियर। हमरे कहे के मतलब ये है कि है हमर कनिया छै आ। ई बकरी तोर कनिया हौ? आ बाबू, बकरी रे हमर सरवा रे, कनिया है। माथा तोर बिसेक भऽ गेल कि भांग खा लेना हन? तू भांग खा लेना हन? बाबू, आँय? हम भांग बकरी कहीं तोर बहु भेलौ? हाँ, आँय? तोरा नहीं विश्वास होया? आय, ये हमारा अब कनिया है। अब हमको ना के रहबै कनिया बिना। रे सरवा, ई बकरी केना तोर बहु भऽ सकै हौ? बाबू, बात ई चले कि आइ हम कनिया के टीका पढ़ेलिए। ओतबे देर में कनी बेना डोलबै चले हमर कनिया। बाबा एगो एलै भिक्षा मांगे ले। और बाबा के तिरस्कार के लिए हम दुनू प्राणी मिल के, तो हमरा बाबा कहलकै, जय कन्या पर तू इतराइ छै, जय कन्या के पक्ष लऽ के लड़ै छै, उ कन्या तोरा नसीब नहीं हेतौ। ओहि कन्या के हम तोरा बकरी बना दै छियौ। आ उएह मंत्र लऽ के बकरी बना देलकै। हँ। बाप रे बाप, उ बाबा शराब देलकौ आ बकरी बना देलकै? हँ बाबू। बुझियौ, बुझियौ, तें तऽ कहले कि हमर बेटा जे बकरी के जे गर्दन पकड़ के किया कानि रहले हन। आँय, एकरा तऽ बाबा कोन दुने शराब दऽ के बकरी बना देलकै। या, या, हमरा अहाँके पुतहु के घरवला। बाप रे। देखियौ ना, हमरा दिस देखू ना, नजर में नजर मिलाओ ना। के करते हमरा से प्यार, बाजू ना। देखक बाबू, केना गौर से ताके हमरा। बुझियौ। देखा कना आइ कनिया। के काने। केना के बकरी बनि गेलियै यहाँ? आँय, बुझियौ तऽ ई लम्बा लम्बा दाढ़ियो भऽ गेल का। आँय? बाबू। आ ई जे है बड़का बड़का सिंह देखाई दै है का। अब बकरी से हमरा कनिया केना बनते आय? ए बकरी बौआ, ई बात तऽ हमरो नहि पता है का। अब तू कहै छै तऽ चल, गाँव घरमे देखै छियै कोनो ओझा वैद्य से पूछि कऽ आ ओकरा से झड़ा फूका कऽ देखै छियै, कहीं तोर बहु ठीक भऽ जाय। अगर भरि जिंदगी ई बकरिए बनल रहते तो हम कनिया वाला सुखो ने लऽ पायब आय। सही कहै छ तू, सही कहै छ। अब बकरी लऽ कऽ तू कहाँ बौएबी? एकरा लऽ कऽ तू पलंग पर सुतबीही? उएह आ तऽ यहाँ बात। बच्चा पैदा करतै। चल चल, हम तोरा जाइ कोनो ओझा से देखा दै छियौ का झड़ा चल फूका का, बुझियौ। एने चलू ने ये, एहि दऽ के रास्ता, एहि दऽ के रास्तो भी। कोन बाबा छलै शराब दऽ कऽ जे बेचारी चल। हमरा पुतहु के जे बकरी चल। बना देलकै का। चल। गेदाय गेदाय, बकरी हमर कहाँ चलि गेलै? खुटुर के गेलियै आइ, अभी गेलै तऽ बकरिए नहि है हमर। तकरा मुँह खा गेलै कि की कहू, कोइ पकड़ि के ले गेलै। हम कहाँ जइयै खोजे हम अपना बकरी के? देखी तऽ किन्नी चलि गेलै। पूरा चौरीमे से खोजि के एलियै, अभी लग हमरा बकरी हमरा नजर नहि एलैए। पता नहि कहाँ बकरी हमर किन्नी चलि गेलै। देखे जाइ छियै हम, बाप रे। हमर सुनरी गे सोना। चल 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 चल। ये ये, हमरा बकरी के कहाँ ले ले भगल छी अहाँ? हाय हाय, कोन बकरी? हमर बकरी है। है, पगला गेल यहाँ यहाँ। के बकरी, आइ हाँ। हमर ये हमर पुतहु है कि बकरी है? है झूठ के ले, ई अहाँ के पुतहु है, ई बकरी है हमर। ये हमारी पुतहु है। हे भगवान, पगला गेलै ई बुढ़वा। हे, हमर बकरी छोड़। पगला तऽ यहाँ गेलहुँ। हाँ, ये अहाँ के बकरी ये? हमर बकरी है। अरे, ई हमर कनिया है तऽ हाँ, गै दैया। ये बात समझै छियै यहाँ। इनी बुढ़वा पगला गेलै, इनी अहाँ पगला छै। हमरा बकरी के कहै छै हमर घर वाली। ये सही बात कहै है, अहाँके बकरी कतऽ दोसर जगह गेल होत, ई हमर पुतहु बाप रे। भेलै। ई है हमर बकरी, हम चिन्हबै ने अपना अपना माल जाल के नहि चिन्हबै? हाँ। अरे, आए के मतलब की? हाँ, हे होय है ने करू एक छोड़ि कलर ने के रहते तऽ चारि गो माल तकाबै, चारू माल हमरे या। नहीं, भऽ यहाँ गेलै, देखो, बड़का बड़का सिंह है, हटाइ भऽ करिकबा कान है आ चितकबरा है ने, ई हमरा बकरी ये है। ये हमर अरे बकरी है। बहुते है गाँव में। जाओ अहाँ के कहीं कतौ दोसरा गेल गेल हो दोसरा देखियौ। जाओ नहीं जाओ नहीं नहीं हमर बकरी दी हाय आय हाय कथी हाँ? बताई भऽ गेल बाबू, हाय बताई मारबै कथी हमर लगलै? मौगी के। हम अहाँ के झगड़ा मारब। कऽ लेबै हम। झगड़ा कऽ लेबै चाचा छोड़ू ए, हमर बकरी। अरे हमरा कनिया के छोड़ू ना एकरा यहाँ से। बकरी नहीं छोड़ो हमर बकरी है अरे छोड़े ला कहै छी हम नहीं छोड़ो तुम खटो के दे चोरा के लिए ला देख के बेचे जाइयो धरा तब। कथी धरा तब बात बुझू कथी बात धरा? बात बुझू कथी बुझू बात जकरा यहाँ बकरी समझ ले बकरी नहीं है त कथी ई हमरा बेटा के कनिया भेलै हमर पुतहु भेलै सही बात कहैया बुझलियै हम अपने दुख के मारल छी आ दुनू भाई बेटा पगला गेल छी बकरी हमर पुतहु अहाँ के पगला केना तऽ बनि गेल? यहाँ गेल छी आँय। जे हमरा कनिया तऽ कहै छै यहाँ हमर बकरी या उएह ने एक तऽ गरीब दही मिला। कहियो है नहीं तऽ हमर पुतहु छलै ई बाबा कंदू नेला शराब लगे तै दुआरे बकरी बनि गेल हाँ। अहाँ अहाँ बुझलियै सबके जरे पैसा न होतन बकरी जान चोरा के ले मारने या छोड़ू। आय। छोड़ू अरे छोड़े ला कहै नहीं छी। नहीं नहीं छोड़ू ओ हट, छोड़ू हमर बकरी कहि देली मौगी के हम मारि बैठबै हम हूँ अहाँ के मारब अरे यहाँ- चोरबा छु छुन रास्ता कुत्ता से छोड़ बकरी हम हाय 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 हे कथी हे कथी हां हट के रहो अखनी जा जा। अखनी जा जा बाहर चल मिला आखिरी जाइ छी लक्ष्मी आ आ फेर या। बकरी आगे हम आब छोड़ब ना अहाँ के बच्चा फंस जाता अहाँ सबके पर फुटवा नी पुतरा सब फसत यहाँ के लखवा धोत अहाँ के स्या के तऽ काक तऽ ते केहन मौगी छलै आँय। चल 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 बुझा जब तक हम कुट्टी नहि काटै छी सानी नहि लगबै छी तब तक कोइ नहि कुट्टी काटै है सानी लगबै है सब छोड़ि दै है आ खाली दूध पियला होतै हमरा दिअ 1 लीटर तऽ हमरा दिअ 1 लीटर आ कोइ देखभाल करैवला नहि है माल जाल के दिन राति परेशान रहै छी कुट्टी काटै छी सानी लगबै छी गोबर करसी सब उठाबै छी आ हमर बेटा पुतहु जे है हट घड़ी खाली घरमे घुसियाल रहत कनिको चिन्ता फिकिर नहि जब तक जिन्दा छियै तब तक कऽ दै छियै मरि जेबै तऽ अपने पड़तै ऊपर तऽ पता चलतै करतै अपन तब ओकरा पता चलतै समझमे एतै अब वे खातून बे बे कऽ दै छै ताबे बे खातून या काटि मंगला लै बाबू छी कुट्टी सानी लगा लै छी हर हर या मंगला बाबू अले नमस्कार नमस्कार गे नमस्कार, की गे कहू ओन्ने की? कतऽ जाइ छ गे यौ सरकार बहुत विपत्ति में यहाँ के पास एलहुँ बहुत विपत्ति में कथी के विपत पड़ि गेल यौ अहाँके? कनी देख लियौ ना पुतहु कनी देख लियौ यौ कहाँ है अहाँके पुतहु यौ सरकार यो है आ यो या है? हाँ हाँ इएह ने हमर देखबै छी। पुतहु भेलै या देखियौ या देखियौ यौ ई तऽ बकरी है कन आँय बकरी के लऽ के एली हम तब कहै छी कि हमर पुतहु के कन देख लियौ अहाँके दिमाग में खराब भऽ गेल यौ हन सरकार इएह हमर अहाँके पुतहु भेलै नजर में बकरी या लेकिन हमरा नजर में हमर कनिए छै है हमरा बुझा के दुनू बाप बेटा पगला गेल हन अरे इएह कहै छी ने हे इएह हमर कनिया छै बकरी कहीं कनिया भेल हन ठीके कहै अरे है। मनुष्य आ जानवर में कोनो फर्क है कि नहि आँय अरे बुझलहुँ अहाँके बात अहाँके बात बुझलहुँ के बताउ कौन है घर के घाटी पर घर हंसी केकरा कहबै के पतिएतै जकरे कहबै सएह लतिएतै कोई हमर बात पतियाइ ला नहि चाहै मंगला बाबू बात के समझबे नहीं करे छथिन का अरे आखिर बात की है पूरा फर्चिया के कभी तब ना हम कन्या के बुझबै समझा ना ताकि ससुर लपा लपर खा रहल है का है बकरी है त खेते ने घास पात खाइ दीबो खाइ दे खाइ दे यौ केना भेलौ त पुतौ भेलै ना बाबा आँय, अहाँ नंग हम एहि दुआरे एलहुँ कि देखियौ एगो तांत्रिक हमरा घरमे अङ्गनामे गेलै आ भिक्षा मांगै लए हम ओकरा भिक्षा नहि देलियै दुनू प्राणी कऽ मिलके आ ओकरा तिरस्कार केलियै ओकरा बेइज्जती केलियै आ उएह बेइज्जतीके परिणाम है देखियौ ओ श्राप दऽ देलकै आ हमर कनिया बकरी बनि गेलै हाँ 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 उएह बाबा दल के हमरा तर कथी लए एलही हन कनि देखियौ ने हमरा कनियाके जेना बकरी है अखन तऽ मनुष्यमे हमरा कनियाके कऽ दिअ कोनो मंत्र से ओ तऽ सगुन धराबे ला हाँ हाँ तऽ से न कहै के चाहिए नहीं नहीं सगुन नहीं ये बकरी से जे तुरंत एकरा जे आदमी बना दियौ हाँ, मंत्र आदमी मारि कऽ। बनेबै पहिले देखबै तब ना हाँ ये ये ओम्हर कतऽ जाइ छै देखियौ देखियौ बाबा एम्हर है आ लिअ आउ ठीक से पकड़ ठीक से पकड़ ही इनका देखे दी निक जगह जय गुरुदेव पूरा देखियो अटेर का सूर्य स्वतः बेगम का नाट्य सूर्य प्रेर काल काल मुखेलाल घर बार से मानस कलो उसका कर विशाल साधन से पूछे साहब सरपाई कि नहीं गेहूं माँ के पुता नहीं जैसे चले चुमा चटी पन चढ़ी पहले चुटी तारे तारे ताल देवी तारे ना मार छो तो धाप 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 धाप। अरे वाह की भेल पकड़ल की भेल अरे वाह ई सही अहाँ सब कहि रहल छी ई बकरी नहीं अहाँ के पुतहु है हाँ हाँ बुझलियै ना हाँ। बुझलियै ना उएह बाबा के मारल है डांग तऽ ई ताहि दुआरे बकरी लेकिन बनि गेलै। गलती केलक ना ई बाबा के तिरस्कार केलक बेइज्जती केलक ओकरा मजाक उड़ेलक ताहि दुआरे ओकरा शराब देलक तऽ ई बकरी बनि से गेल तऽ सहिए कहै छै कि हमर पुतहु सी नंबर के बुझियौ जे है खराब सी नंबर के खराब तुरते आदमी के जे है तिरस्कार कऽ दै छलै का आदमी के आदमी नहि बुझै छलै बेइज्जतियो कऽ दै छलै का आ सेहा बुझाय केने होतै आ तें दुआरे बकरी बना देलकै। परिणाम देखियौ भाई बकरी बहिनमा के बनिए गेल। की कहै छी? नहि आब तऽ नहि हमरा तऽ- डर होइया कि कोना रहबै आब हम बिन कनिया बिना। मंगला बाबू के चढ़ दियौ का जे जनावर से जे इंसान बना दियौ, आरो कुछो नहीं चाहिए हमरा। अरे हमरा बस के बात नहीं है। अहाँ बस के ई बात सब नहीं। हम नहीं कुछ करे छियै, उ तऽ झाड़ फूक करे छियै ना, भूत प्रेत डाइन जोगिन सांप उप बिच्छू काटि ले तऽ। आखिर में केना होतै का आय? केना कोनो न कोनो उपाय लगबियौ जे हमर पुतहु बकरी से इंसान बनि जाय। अहाँ अरे एकदम हेतै, एकदम हेतै। एकटा बाबा के हम जानै छियै बहुत पहुंचल है का। अच्छा। बुझलियै? ई मनुष्य जानवर बना दे, जानवर से मनुष्य बना दे, अच्छा। इंसान के कुत्ता बना दे, बिलाय बना दे, मुर्गी बना दे, मुर्गा बना दे, आ फेर ओकरा इंसान बना तऽ दे। ओहे लऽ चलू, ओहे बाबा लऽ के चलू। लऽ चलू न कनी अपने। हाँ तऽ चलू। चलू न कनी। चलू। हाँ। चलू बाबा के पास लऽ चलै छी। लऽ चल बौआ। ए, अहाँ सुनली। सबके तऽ देखल नहि हो। कनिया के लऽ चल। की लऽ चल, करबा? लऽ चल बौआ, लऽ चल ना। आइ मनुख रहितै तऽ बेचारी के चाउमीन बर्गर सब खुअबितियै, लेकिन घास खा रहल है। राना बाना चल, चल, बौआ छियै ना हो। केम्हर है? हैया एम्हर आ। कहाँ? जा। बाबा, बाबा गोर लगै छी, गोर लगै छी बाबा, गोर लगै छी। इएह बाबा तऽ हमरा कनिया के अच्छा तो मर के है या बकरी बना। हे महाकाल। इएह बाबा छलखो? हाँ, ये बाबा, ये बाबा शराब देने चलू। हाँ, हमरा मालूम छलै एक न एक दिन तोरा हमरा पास में आना ही छलो, आना ही छलो। बाबा एना किया खेलिए जे हमरा पुतहु के यहाँ बकरी बना देलियै? किया केलियै? हाँ? एकरा पास में हम भिक्षा मांगे गेलियो, ई हमरा दुनू मिलके तिरस्कार केलको, बेइज्जती केलको, खूब उल्लंघन केलको हमरा बात पर। एकरा विश्वास नहीं छलै कि हम के छियै, के छियै, एकरा हम से तऽ आभास नहीं अहाँके छलै। बाबा, तिरस्कार केने यानी हो? पहले से एकरा साथे जान पहचान अहाँके है? हाँ, अहाँके मालूम है हम कितने प्यार से अंगने अंगने हम जाइ छियै भिक्षा मांगे ला, सब हमरा भिक्षा दे खुशी खुशी। एकरा अंगना में हम गेली तऽ ई हमरा तिरस्कार केलक, दुनू प्राणी मिलके खूब उल्टा सीधा से तऽ बोललक हमरा हमरा। पता चलि गेलै, हमरा दिव्य दृष्टि से देख लेलियै शगुनधरा के। बाबा जे भेलै गलती से भेलै, आब माफ कऽ दिअ यहाँ। आइ तारीख के बाद हम केनो बाबा के ना हम तिरस्कार करबै, कोनो हाँ, बाबा बाबा, माफ एतै तऽ कऽ दिअ। ओकरा हम अपमान अरे नहि एक करबै। बेर तऽ लोक भगवानो माफ कऽ दे गलती। हाँ बाबा। हाँ बाबा। जे अब भेलै एला से ना भेलै, उ आब पहाड़ माफ के कऽ नीचे, अरे कोई भी जोगी फकीर जाय छै दरवाजा पे, या कोई भूखल प्यासल जाय छै तऽ प्यासल जाय छै तऽ ओकरा पानी पियावे के चाही। हाँ, पियावे के भूखल जाय छै तऽ ओकरा खाना खुआवे के चाही, सही ना कि बात। तिरस्कार करे के चाही। कोई भी जोगी फकीर के तिरस्कार नहीं करहिन बउआ, नहीं करहिन। नहीं बाबा, ना जाने तो हमर छेना किस छेना भेष कुछ में पसंद कर। कौन इंसान कहाँ पर पहुँचे छै, किस भेष में। सही बात कहे। से नहीं बुझि पेलै हमर पुतहु, की करबै आब? बाबा, आब आब जे जे भेलै भेलै से से भेलै, गलती सलती क्षमा करियौ, आ बकरी से एकर कनिया बना दियौ, इंसान बना दियौ, इंसान बना दियौ जानवर से। देखियौ बहुत आशा और विश्वास के साथ एलहुँ हन, हन अगर ओना अपमान कऽ के अहूँ भगा देबै तऽ हम कतहु भऽ के नहि रहब। आब अहूँ सोचि सकै छियै कि इंसान जानवर के साथे केना रहतै। हँ। अहूँ छियै एगो ओझा, अहूँ सब चीज जानै छियै। हम तऽ है सब ना? जानै छियै। अगर तंत्र मंत्र के बेइज्जती करे है तऽ कते बड़ा उल्लंघन करे ई सब, से जानै से छियै तऽ ना? बुझलियै सरकार, गलती भऽ गेलै, आब ना, आब दोबारा नहि होतै। बाबू क्रिया खाइ छी, आब दोबारा हम नहि एहन गलती करब। हमर की तू क्रिया खाइ छी रे? हमर तू क्रिया खाइ छै? नहि बाबा, नहि एक पतिए काम केला जे बहू के बकरी बनवा देलियै, हमरा तू चाहे जाके जे कुत्ता बनवा दी। नहि नहि जय बाबू, नहि। महाकाल। सर सही क्रिया खा ले। ओम भूर भट स्वाहा, ओम भूर भट स्वाहा। सुनू अहाँ एक काज करू, ई जे देखै छियै रुद्राक्ष के माला लटकैया, एकरा उतारू, अहाँ उतारू, अहाँ पीछे में लटकल यऽ। कहू। जय महाकाल, जय महाकाल, जय त्रिदेव। हे प्रभु, जे ई गलती केलकै ई क्षमा मांगे छै, हम अहाँके साक्षी मान कऽ एकरा माथा में हम पहिराबै छी, गला में हार बन कऽ, और ई जानवर से मनुष्य बन जाए, जानवर से मनुष्य बन जाए। जय महाकाल, जय महाकाल, जय। हाँ बाबा। हमर कनिया गिदा गिदा। अहाँ हमरा के बना चलियो? अहाँ तऽ बकरी बनल छलियै। हमर पुतहु असली अब रूप में अहाँ आबि गेलै। अब आबि मनुष्य गेलै हमर बनि पुतहु गेलियै, असली रूप में। मनुष्य बनि गेलियै बाबा। ई माला के पहना देलकै हमरा? ई सब बाबा बाबा पेन्हेलक हन माला अहाँके। ई कोई आम माला नहीं छै, ई रुद्राक्ष छै, रुद्राक्ष। ई महादेव के माला छै महादेव के। बाबा अहाँ हाँ हाँ अहाँ जय बाबा के यहाँ तिरस्कार कऽ के भगा देलियै, आय बाबा के भिक्षा नहि देलियै आ दुनू गोटा कते बेइज्जती केलियै बाबा के। आय उएह ने बाबा मंत्र मारि के यहाँ के बकरी बना देने छल। सही बात कहै छी। अब ओ बकरी के लऽ कऽ रने बने बौआइ छलहुँ। किया किया कि यहाँ बकरी छलियै बनल। बकरी? अहाँ कते अहाँ खेबी हमर बेटा कोना ना अहाँके खातिर जे हमर बहु बकरी बनि गेल, हमर बहु बकरी बनि गेल। बाबूजी तऽ हिनका चाय बना के के देने होतन? अपना से फड़का फड़का कै दिन बनेली हन का कै दिन। अरे उ सब छोड़ू, बाबा से माफी मांगू, जे गलती सलती के लिए से माफी मांगू। गोर लागै छी, माफ कर देथुन। हाँ बाबा, जे गलती भेलै ओ बच्चा समझ के माफ कर देथुन, लेकिन आइ के बाद एहन गलती नहीं करबै। सही बात नहीं कहला करबै। बाबा। कोई जेते हमरा घर भिक्षा मांगे तो हम जरूर देबै, नहीं रहते तो भले नहीं देबै, लेकिन अपमान नहीं करबै। माफ कर दिया बाबा, माफ कर दिया। जाओ सुहागवती हो। हमरा से बात कर। जाओ, दोबारा से एहन गलती नहीं करब। नहीं करब। बहुत बहुत धन्यवाद बाबा, यहाँ के बहुत बहुत धन्यवाद। ठीक है बाबा, की हम सेवक? चलै छी। हाँ की चलै छी हमहूँ। ठीक। इनका सबके नहीं पता रहे तें दुआरे अहाँके शरण में ले लूँ। चल आबैत रहब सेवक। ठीक है ठीक है, चल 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 चलो। जा हमर बकरी दियो, पूरा गांव में खोज कर हमर बकरी नहीं मिल, हमर बकरी दियो। मारे तो मैं जने तो करम आई बढ़िया से झगड़ा करम। दियो हमर बकरी। बाबू ई केना मौगी केने है? कहाँ गेली हन? हां हम पगला गेल, हमर बकरी नहीं मिले है। उन्नी कहां चले हमर बकरी दियो। अरे बकरी देखियौ। जहाँ थे तहाँ चल गेलै। हाँ हाँ बाबा बकरी के कहां बेच देलिए? बाबा हाँ एखन देखियो ई औरत के एकर की कहानी है, कन देखियो एखन। लाओ यहाँ पर पकड़ के बाबा। ओकरा। बैसू एतऽ। ओकरा हम देखै छियै। बैसू ने अरे ई बकरी ला बहुत बेला ला भेल छै। बाबा। बुझलियै, एकरा बकरी यहाँ बना दियौ। बैसू। हाँ, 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 हाँ। ओए, एगो कबूतर है जे अपन कबूतर के लिए भटक रहले है, गुटर गु कर रहले है अकेला में। अच्छा तू कह तो एकरा कबूतरी बना दिया। बना दियौ, बना दियौ। नहीं नहीं नहीं, हमर बकरी नहीं, हम कबूतरी नहीं। ये बकरी लिया, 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 बकरी लिया भैया। लिया लिया बकरी लिया। बुझियो देखलिए दर्शक बंधु अपने सब देखलिए आय हमर पुतहु जे है ओ बाबा के तिरस्कार केलकै, बेइज्जती केलकै, ओकर हंसी मजाक उड़ेलकै आ ताहि दुआरे देखलिए केहन बड़का सजा देलकै का आय जे इंसान से बकरी बना देलकै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पुतहु केलक तेहन काज अपने सब नहि करब। जखने कोनो बाबा आबे तऽ हुनका जे है पानी पियाबू, भोजन कराबू, लेकिन ओकरा अवहेलना कखनो नहि करब, नहि तऽ जेना हमरा पुतहुके झेलऽ पड़लै हँ मुसीबत तेँ तऽ अपना सबके झेलऽ पड़त।